सीताराम जय राम जय जय राम सीताराम जय राम जय जय राम बाप रे बाप बाप रे ठंडी तऽ हद कऽ देलकै ठंडी हद कऽ देलकै बाप रे पाला कते गिर रहल है सीपामे सीपामे नींद नहि भेल हे सूर्य देव गोर लगै छियै तोरा हमर दिन बम बम कऽ के कटे एहि ठंडामे जय हो धरती माता जय हो धरती माता बाप रे दिन पर दिन ठंडा बढ़ले जाइ है ठंडा बढ़ले जाइ है एहि ठंडामे कोना जियब से नहि जानि बुझत तऽ जकरा पाइ कौड़ी है ओ कम्बलमे भरि राति बम बम करैत हैत बम बम करैत हैत आ जकरा नहि पाइ कौड़ी है आ नहि तऽ हलफामे एकदम कठुआइत रहत कते दिन जीतै कते दिन ओ आदमी जीतै आइ आइ कते दिन झट्टाके सहारे रहतै ई बुझत तऽ काल्हि खुना एहि झट्टामे गोति देलियै से ओनाहिते पुल्ला बनायल है एको रत्ती भेलै बेटा पुतोहके कनि पसाइरो दियै आबिके आइ एबो नहि करै है बाप रे बाप एना नहि हैत एहि ठण्डामे नहि जियब जाइ छी बेटे पुतोह ने अगर हेतै बेसीके कम्बल तऽ ओकरे घीच के लए के चलि आब रे मनुष्य कथी ला ट्रैक्टर चलाबै छै तू आँय कथी ला ट्रैक्टर चलाबै छै गै माय गै माय नहि लगै है हमरा कि हम एहि ठंडी में बाँचब कठुआ कऽ मरि जायब हम कठुआ कऽ ठंडीसँ ओना के अहाँके कहली कि एगो कम्बल खरीद के राखि लू लेकिन नहि नहि रखली कम्बल अब कठुआइ छी ने हम मरै छी ने जाड़सँ मुर्गा मीट मछली खाय ला होइत रहै है शौखे में आन्हर रहै है मन से आ कठुआइ छी किया तऽ अहाँके तऽ नहि जाड़ लगैके चाही ने गई तऽ हम की करू एहिमे हम की करू तोरा साथे साथे हमहूँ न कठुआ रहल छी हमरो जेना बुझाइ है कि ऊपर से ओढ़ने छियै नीचा से पैर में सीपा मारि रहल है हवा मारि रहल है ई पत्थर का चद्दर से की होता है हवा मार रहल है हमरा सही में नहीं हवा मार दिया हम लोह नांगर नहीं भ जाओ बाप रे बाप बुढ़वा केने के ह कहै छियै बुढ़वा के कहै छै कि उ गाय के बेच दै ले जे गाय से होना नहि जोना से गाय के खुट्टा पर रखने है आ गाय बेच के एकटा कम्मा लऽ लेतै से नहि आँय एक पौआ के दूध दै है ने खाइ जोकर ने पिए जोकर दूध है चाहियो बनबे है तऽ चाय नून छराइन नून छराइन लगै है बाप रे बाप से गाय नहि बेचै आइ तऽ फैसला कहिए के रहबै कहबै कि पंचायती बैठेबा आ तकर बाद तू कम्बल खरीद के लाबा राम सीताराम सीताराम हे हे भगवान देखै छियै घरमे घरमे देखै छियै बेसी कमल हैत तऽ लऽ जाब ओतै से हँ श्री राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण चित्रकूट के घाट पे लगे संतन के भीड़ दान दिए धन ना घटे कह गए संत कबीर बम भोले कैलाशपति देखा हम की देख लेलू भोरे भोरे आइ लोक सब देखते तऽ कहते बेटा पुतोह सुतल है कना घर में हुलकी मारि रहल है बुढ़वा आइ बुढ़ारी में हम गंजन सुने ला जैतो बाप रे अरे बाप रे बाप अरे मर जाब रे बाप महु बिना टुअर बन के बैसल छी बैसल छी राति भरि ठंडी में ऐठल छी राति भरि ठंडी में ऐठल छी माय गे रे सरबा रे ठंडा रे मरि जा ई कोन सोहर समदाउन गाबि रहल छै आय भोरे भोरे लोक भगवानक नाम लै है आ तू ई सोहर समदाउन गाबि रहल छै बैठ के बाबू सब ई तोहर देन है का ई सब तोहर देन है हमर देन उधर भैया भौजी जे है जनरेटर अंदर में चला रहले हन आ हम एतऽ पर जे होंडा चला रहली हन बुझा। माय गे बुझाक। ये- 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 रे, ये- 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 सब सब दिस से तऽ हमरे कहै छै बुढ़बा आइ ठंडी में मरि जेतै तऽ लिहे ले बाबू कहै लए जइहे दोसर गोरा के आँय, रहै लए जइहे हौ जीवा थम ने तोरा बाबू कहबा हौ आ मरि जेबा तऽ कोना के कहबा तोरा बाबू माय गे हे भगवान केकरा कहिए आय केकरा कहबै के पति एतै जकरे कहबै सएह लतिएतै आँय। एलहुँ बे छोटका बेटा नंग कहलियै कम्बल चापि के रखने हैत जाइ छी आ से एलियै तऽ इहो छड़ा ठुठुआ रहल है। हाय बजै जे छ तू जे कहियो कमल खरीदलहक तू ऐं जे हम चापि कऽ रखतियै ऐं बड़का के शादी विवाह तू कऽ देलहक आ ओ बौलंग घुसियाल रहै है रे ओकरा कमलो नहि रहतै तऽ जार कटि जेतै लेकिन हम जे कुमार बार छी का केना कऽ रहब से नहि जानै ठंडी मे। बाप रे बा कोर कलपै है कोर कलपै है का। अच्छा कोई बात नहीं, जल्दी से ओ गाय के बेच दह, ओ गाय कोनो काज के नहीं है, जियब तऽ फेर दोबारा खरीद लेबै भैंसी, लेकिन ई गाय के बेच दह आ कमल खरीद लह। बात कोनो बेजाय नहीं कहलकै छाड़ा। आँय जिंदगी समान बचत तऽ कतेको गाय खरीदब आ कतेको महींस खरीदब, आँय आ कतेको के पोसब। सही बात कहलकै, ताहि दुआरे जा रहल छी। ओनाहितो गायके एक पाव दूध होइए आ ओहि दूध से नहि होना नहि जोना, ओकरा दै छी तऽ ओ मारि करैए, ओकरा दै छी तऽ ओ मारि करैए। ताहि दुआरे जाइ छी गाय बेच कऽ आ एगो नीक कोनो कम्बल लायब। आ बेचे जाओ गाय भैंसी बकरी खस्सी, आय गाय वाला गाय बेचे जाओ, महींस बेचे जाओ, बकरी खस्सी बेचे जाओ, आओ आओ गाय बेचे जाओ, भैंसी बेचे जाओ, बकरी खस्सी बेचे जाओ। सुनो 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 कलिया एमरी आबा एमरी आबा। हाँ की बात? उ जे गाय देखै छ उ गाय ई जे चितकबरा या? हाँ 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 उ गाय बेचे के है हमरा। बेचे के या? हाँ केना की दबहक कह ना। गाय के तो देहो दुसा नहीं है बनल, एकदम दुबला पतला या। है अहाँ दुबला कते रेट पतला रखने या। छियै? देखै नहीं छियै, झट्टा रखने छियै, अकरे कुट्टी काटि काटि के ओकरा दै अरे छियै। झट्टा नहीं लागै खुआबै है से नहीं होइ छै, हरा भरा घास देबै, चोकर देबै तब देह गाय के बनै है। तऽ गाय तऽ बिल्कुल सुखल या। आ दूध कते दैया? दूध पैसा पैसा कहलिया दूध एक पाव दै है, बुझलहक? एक हाँ। पाव दूध ताहि के चलते अरे तोरी बहिन। ताहि के चलते चोकर तोकर आटा ताटा के खिचड़ी बना के हम नहीं दै छियै। सुबह तऽ अहाँ तऽ ओकरा अथी हड्डी में से दूध अहाँ दूहि लेलियै, नाश्ता आनि देलियै गाय के। अरे देबै खान पान तब ने गाय के हट कर पोस के सब बनल गप रहतै। छोड़ा, पहिले पाइ कह कते देबहक? देखू वैसे तऽ गाय के अहाँके तऽ बिल्कुल खत्म है, एक पुआ दूध है, मुश्किल से मुश्किल हम ओकरा ज्यादा नहीं तऽ 2000 रुपया दऽ सकै छी। है बात करैया 2000 में बकरी है से हम बेच दिए। ए माहे कहीं गए 15-20 हजार रुपया दै 15-20 हजार 2000 रुपया। अरे 15-20 हजार ओहि गाय के दै है जकरा 5 सेर दूध होइ छै, बुझलियै? आ एहन लटल बुलल के नहि। कहलिया कम से कम 10,000 रुपया दहक न। बताओ भऽ गेल हँ 10,000 के था संपत्ति, हैं? 10 किलो 5 किलो दूध दै छ, 2 किलो दूध दै छ। तोरा लैके ह, लैके ह। हमरा नहीं लैके लेबा ह तऽ तब नहीं ना ले हम जा। एली हन। दोसर गोला एते तऽ हम ओकरे हाथ से बेच हाँ, देबै। जा जा हमहूँ जाइ छी दोसर गोला के हाथ दे दे। ना, सुन ना, भाव भाव बटा बढ़िया से कर, दाम दिलो बढ़िया कर, ताकि अरे हमरो तो पोसा जा तोरो पोसा जा। हम तऽ कहि देलियै ना 2000 से 2 रुपया के ज्यादा नहीं देबा फालतू, बस अब तू जाना तोर काम जाने। छोड़ा 6000 रुपया देबह। अरे 4000 पछिला। घटा देलियै, 4000 तू यहाँ राख, जल्दी कर जल्दी कर, 6000 रुपया लबा जल्दी से हाथ में। ओह एक काम कर, हाँ। नहीं हमर नहीं तोहर, जल्दी लाबा लाबा जल्दी सन। ई ल 5000 रुपया रखा, बस भ गेलै। अब ऐसे फालतू नहीं देबा हम। ओह, कहि जा, देलियै हन, जा, इहो तू दऽ है देलियै, खुश दऽ देलियै। रह, जा। 3000 फालतू चलि जा, गेल खोल लिअ। हमर। जा, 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 जा। जा, हमहूँ जाइ छियै। 5000 चलि एलै न। अरे ओहिया से की होना जोना है, आँय? एक पाव दूध दै छलै, ओहिसँ कोनो होना जोना नहि। आ 5000 रुपैआ के जाइ छी आ कोनो नीक कम्बल खरीदब ताकि गरमायल रहब भरि राति ठंडी में। जा रहल छी आब नीक कम्बल एगो खरीदब। मनसा कहीं करे तर 9 बजे तक सुतल है के ये उठो बाहर भीतर जाब से नहीं होत। का के छोड़ देलकै के माय के। है। तऽ कहाँ जाउ हम ठंडी में, कहाँ जाउ? आँय? है बाहर भीतर जाते नहीं होत। बाहर भीतर के गन है नहीं है के पूरा घर के महका के छोड़ देलकै। उठो जाओ। झाड़ा तऽ हमरा बड़ी देर से लागल है, लेकिन डरे चपने छी। बाहर में तते ने हवा बहि रहल है, सीपा गिर रहल है कि ठंडी कहीं मारि दे, झाड़ा फिरे जाब तऽ ताहि दुआरे तू तो से होय ई पहने छी, ई पहने छी। हम कथी पहने छी, कथी पहने छी हम? हमरा ठंडा नहीं लगे है। जाओ चुपचाप, अगर दोबारा एहन जहरीला गैस छोड़ लिए तो कह दै छी हमरा से बुरा कोई नहीं होत। ठीक, हम झाड़ा फिर के आबै छी। बाप रे बा, राम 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 राम। भोरे भोरे कोन बन लोग के मुंह देख लेली से जायत, केकर मुंह देख लेली, भरि दिन आई हमर खराब हो जायत। हाँ, हम बल्लोक भऽ गेली। ऐं तोरा विवाह शादी भऽ गेला तऽ बौलक के घर में घुसियाल रहै चक, आ हम रार में सब मात नहीं, ओहि घर में अकेले रहै छी बैठल, आ भरि राति कठुआइत रहै छी का, भरि राति कठुआइत रहै छी का। ऐं बुझियौ तऽ हमरा बल्लोक कहलक। एहन करै छी, एहन करै छी, जब तक ई गेलनि झाड़ा झपटा फिर लए आधा एक घंटा लगिए जेतै, तब तक जाइ छी भौजी लग घुसिया कऽ गरमा लै छी, किएकि भरि राति कठुएलहुँ हन जाड़मे, तऽ कमसँ कम एको घंटा तऽ गरमायब। अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। अब कटतई जाड़ा के महीना, छिटतई कमल सा पसीना। अब कटतई जाड़ा के महीना, छिटतई कमल सा पसीना। 5000 वाला कमल कीन लेलियै, दरभंगा बाजार सँ एलियै, दरभंगा बाजार सँ एलियै। अब कटतै जाड़ा के महीना, छिटतै कमल सँ पसीना। अब कटतै जाड़ा के महीना, छिटतै कमल सँ पसीना। 5000 वाला कमल कीन लेलियै, जब दरभंगा बाजार सँ एलियै, दरभंगा बाजार सँ एलियै। बाप रे बा, जार लेलकै सबके जान, केते बुढ़वा के लटकल है पारार। बाप रे बा, कते ठंडी लागि रहल है, दू तीन टा बुढ़वा लटपटायल है। बाप रे, आहा, कहीं ई ठंडी में मरि जेतै तऽ फेर छुतका लागि जायत। हा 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 हा। कहाँ गेलियै? चाय बनेली? सुनबो नहि करही मुखिया। ये कते हल्ला करै छी अहाँके चाय लए, आ से सुनै नहि छी। आहि रौ बा, ई की देख रहल छी? हँ, ई की देख रहल छी? हे, ओह, उठ। भैया, भैया, अभी हमरा गर्मी आता ना। तू हमरा बहू के साथे सुतल छी हाँ? कनी देर के लिए हम झाड़ा फिरे नहीं चल गेलिए, दतमन नहीं करे लगली, पुल्ला नहीं करे लगली, आ गई। ये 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 केना एलै? जा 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 जा, बाहर निकल, निकल। आउ हमरा हम बाप रे। निकल तू। माय गे, अरे बाप रे, बाप रे, भैया, आ, ई, माय गे, ई, तोरा इतना मजल तू। माय गे। जाइ छी नवका कमल में गरमा के सुतब, गरमा के सुतब। देखे छहक, हमरा ई मरैया में दऽ देलक, आ अपने ई दुनू छाड़ा आ मौगी सब उ दुनू घर छेकने ये, छेकने ये, काय काटैत रहू उएह घर में रह। आइ से देखिए हम ठाठ से। बाबू, बाबू। हाँ, की बात? तू छोड़वा के बियाह शादी करबा हक कि नहीं करबा, से पहले बताबा। अरे की बात हो कौन कौन, की बात? अरे कनी देर के लेल हम चलि गेलै झाड़ा फिरे ले। हाँ। आ से छोड़वा हमरा घर में ढुकि गेलै। ई बात नहीं बाज, नहीं बाज, चैप दी ही बात के। केना चापि दे बात के? आइ हमरा घर में ढुकले, हमर भाई छलै तऽ हम छोड़ि देलियै, काल्हि दोसर के घर में घुसतै, परसू तेसर के घर में घुसतै, तऽ की करबा तू? ओ छोड़तै लोक। की कहै छै हमरा तू, की कहै छै? आँय, हम की करू आब? कपार फोड़लू अपन। कपार केला फोड़बह? ओकरा बियाह कऽ दहा कोनो लांगरो लूल्ह लड़की से। रे की कहै छै? बियाह दान कतऽ से करबा दिए? बियाह दान आसान है रे से करबा दिए ओकरा हम? आँय, तू तऽ जानिते छी एहि कलयुगमे सरकारी नौकरी भेनाइ आ नीक लड़की से शादी भेनाइ मुश्किल छै बौआ, मुश्किल छै। तऽ की करबह? अरे ओ नहि तो देखै छी ने, 1000 लड़का पर से 700 लड़की होइ छै। आँय, कतऽ से एतै घटक? कतऽ से? दू चारि गो घटक एबो करै है तऽ चौके पर लोक सब घेर लैए। हमरा बेटाके नहि बियाह भऽ पाबैए। ओ नहि तो ट्रैक्टर के लेस है ना रौ। आँय, तऽ सब दिन खुला साँढ़ के ओनाहिते रखने रहबा कि ओकरा नाथबा? आँय, ई एना एके बेर भेलै हन? कए बेर पंचायती बैठलै हन, कए बेर नाव गाँव घिनेलका हन। की कहै छै? ई बात के नहीं बाज तू। कोई गांव समाज के आदमी सब फेर ई बात सुन लेतै तऽ छौड़ा के जेहो हम बियाह करबा देबै कतौ खोजि खाजि के, सेहो बियाह नहि एतै, सब भड़का देतै गाँव घरमे। ताहि दुआरे अपन छलहुँ ने ओ ने। आँय, अपन भए छलहुँ ने। ठीक है, खैर छोड़ा ई सब बात छोड़ा। ई छेटा तर में कथी नुका के झाँपि के धला हन? नहीं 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 नहीं, कुछ नहीं। जा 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 जा। देखा जा दे। जो। तू हमरा से अथी नहीं करा। कथी आखिर लेला हमरा देखे दे ना। ओह। आँय? कुछो नहीं रे, देख देख देख। देखा तू हमरा पहले देखे दे। देख। आ हीरो बा, ई बुढ़वा जार में कंबल खरीद के लेलक हन। आँय, हम सब जे जारे कठुआइ छी आ बुढ़ारी में तू कम्बल ओढ़ के कथी करबा हौ? तोहर ओनाहि तो 4 दिन के जिंदगी है, पाकल आम छै, आइ ने कल खसि पड़बा। आ हमरा सबके अभी जिंदगी जिए के है पूरा उमर। देखबी, एहि कम्बल में हाथ नहीं लगा सकै छै तू, हाथ नहीं लगा सकै छै, नहीं तऽ हाथ के तोड़ि देबो अखन के। छोड़ला कि नहि छोड़ला? आँय, तैं दुआरे तऽ कहै छियै कि भिनसर से हम दूरा पर गाय के नहि देख रहल छियै। आखिर गाय गेलै तऽ गेलै कत्ता? ई बुढ़वा गाय बेच के तब कम्बल लेलक हन। चल। रे हम क्या कुछो छला? बेच के लू, लेकिन लेलू न रहो ठंडा। ए, हमरा चल। कने तो ठंडा कटे छै। ठंडा तोरा ठंडा लगे, हमरा प्राणी दुनू प्राणी के ठंडा नहीं लगे। चल चल। रे बात करै रे, कम्बल हमर दो जो न रे, लो जो लो गेला त लो जो, लेकिन भोगबे नहीं, भोगबे नहीं। बुझक त अतः बूढ़ ठूर हम ठुठुरि रहल छी ठंडा में, आ जर जवान भऽ के हमर कम्बल छीन के लऽ के चलि गेल। ये कहाँ गेली? अतऽ छी। ई देखियौ लबका कम्बल। केते या, केते या कम्बल? हाँ। माय के माय, ये कते के होते या, कते सुंदर छै। ए, आम खाइ से मतलब ले रख, गोटली गिने से नहीं, खाली ओढ़े से मतलब रख। सुना। कथी? कहलियो चल आइ दुनू आदमी नहा लै छी। नहाय ला? हाँ। अहन ठंडी में? गे ठंडा है त की भ गेलै? ई गरम कम्बल लऽ के चलिए हन, नयका कम्बल के उद्घाटन करबै नहा के, ओढ़बै ने तऽ गरमा जेबै, खूब गर्मिया कम्बल है। नहाना जरूरी है की? हाँ। अच्छा, लमका कम्बल ओढ़बै ना? लमका कम्बल के उद्घाटन करबै। कोई नहा बात के। नहीं, चलो नहा लै छी तो। चल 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 चल, रहे दी तब तक। हमर साड़ी। चल। चलो ना जल्दी, लमका कम्बल में सुतबै। जो तो जो उधार आ यार, हम तोरा जे ओइल सधा लै छौ का पूरा बाल्टी के पानि छौ, ओ ठानि पर उठेल देबै हम। ऐं हमरा बड़का भाई भऽ कऽ आ हमरा मारलक हन चाय चोरी के मारि। जाइ छियै, पूरा बिस्तर पर पानि उठेल देबै। अरे बा, कमाल, ओहो नयका पाइक वाला। बाप रे बाप, देखियौ हमरा भाई के। आँय, एतऽ जे साग सब्जी ला पाइ मांगै छियै तऽ कहै नहि है, खल्ला ढुकल है। आ बुझक तऽ 3-4 हजार रुपया के कमल खरीद कऽ लेलक हन, 3-4 हजार रुपया के रे लेले हन। भले, लेकिन भोग नहि हुए देबौ हम, भोग नहि हुए देबौ। एक तऽ बहू हौ का आ साथ में चाहे कमलो हम राखी, भोग नहि हुए देबौ। चल साला, इएह कमल लऽ कऽ हम गरमा कऽ सुतब, गरमा कऽ। जाइ छियै, जाड़ बड लागि गेल ये, बड नयका जाड़। कम्बल में गरमा के दुनू प्राणी दुनू प्राणी सुत रहबै लमका कम्बल में गरमा के, माय के माय। जा कम्बल। अरे वाह, कम्बल कतऽ गेलै? कम्बल के लगलै। है कम्बल तऽ अतै छलै नै। के लगलै कम्बल? लगलै कम्बल नहा कम कठुआ गेलै, ऊपर से कम्बलो नै। आब कथी में कठुआ गरमै रहल छी। कथी ई में के गरमै? चोरबा चोरनिया कम्बल लगलै उठा के? ओकरा नीक नहि होतै, ओकरा भोग नहि होतै। ई कम्बल भोगबे ने तू। भोग कोना नहि होतै आँय आ भोग तऽ तोरा कहिए देलियौ ने हम आ भोग तऽ कहिए ने देलियौ तेँ दुआरे तऽ हम लाल काकाके दरवाजा पर चलि एली हन ओना घरमे रहब तऽ कमल तू घीच कऽ लऽ जेबै तेँ दुआरे हम लाले काकाके दरवाजा पर सुतब लाले काका दरवाजा पर बिछान कऽ लै छी हम आह, आह, आह। इएह पड़तै ओना एहिपर जाड़ लगतै एहन करै छी एक बोरा झट्टा लऽ अबै छी का तब जाके गरमा कऽ सुतब हाँ अबै छी झट्टा लऽ कऽ से जाके मोटगर कऽ कऽ बिछा कऽ बाप रे बाप बड़ ठंडा है अरे तोरी के चौकी यहाँ पे के ठाड़ कऽ गेल हन अरे तोरी के कम्बल के यहाँ रख के गेल हन आँय बुझा है कोई दान कऽ के गेल हन जब दै है ऊपर वाला तऽ छप्पर फाड़ के दै है आ जब लै है तऽ चमड़ा उखाड़ के लऽ है लऽ जाइ छी ठंडी में सुतब बढ़िया से गरमा के राति में बड्ड जाड़ लगै छै भगवान करू ओकरा नीक होइ जे दान कऽ के गेलन हे ऊपर वाला एनाहिते ओ दान करे सबके बाप रे बाप जाइ छी के झट्टा के मोटगर के बिछा लेब आ कम्बल बिछा ओढ़ि कऽ आ यसुआ के सुति रह जा जा कम्बल के लऽ गेलै अरे एतै पर रहि कऽ गेल छलियै देखियौ देखियौ शौख में सोहरिया केला के तरकारी कऽ देलकै कऽ देलकै शौख में सोहरिया केला के तरकारी आँय, ई के पुता चकमक धिया पुता लऽ गेल से नहि जाय खाइ जे कि भी लऽ गेल होय लेकिन ओकरा भोग नहि होतै आ भोग भऽ जेतै या भोग भऽ जेतै या भोग भऽ जेतै कम्बल कम्बल गायब होनाइ कोई आम बात नहीं छै कोई मामूली गप नहीं छै आइ कम्बल गायब भेल काल्हि भेने जाके हमरे गायब कऽ दे तू बेटा भऽ के की रक्षा करबे की रक्षा करबे रे बाप के आलुआ हम रक्षा करबै अपना बहू के हम रक्षा कइए नहि पाबै छियै जे सट सन जे मन है से घुसि जाइ है आ हम रक्षा करै छी फेर देखक फेर देखक किया तू मरल मुर्दा के उखाड़ि रहल छै आँय? अरे जाहि पर माटि दऽ देलियै जे बात झपा गेल है ओके झपे के रख खोदने रहता बात के खोदने रहता कनिया की बाबूजी कमल अहाँ देखलियै बाबूजी की बात करे छथिन आय अगर कम्बल जो हम देखतियै चाहे हमरा पास जो रहते तो एहने कठबैतियै हम जाड़ में ओतऽ बैठ कऽ आय लेकिन एक बात है जे कम्बल लेलकै हन आ जेकरा ला हमर कम्बल होतै तकरा भोग नहि होतै कम्बल भोगतै नहि ओ भोग नहि होतै ओकरा भोग केना होतै रे उ तऽ या भोग भऽ जेतै या भोग आ भोग भऽ जेतै उ आँय उ केना भोगतै ओकरा भोग नहि होतै जे कोइ भी लऽ गेल होतै ओ भोग भऽ जेतै या भोग भऽ जेतै हँ अरे तोरा कोना पता हो से घर से कम्बल गायब भऽ गेलै जा आई हो हम घर के आदमी नहीं अरे एतऽ पर जे आ आ केओ हवा छूटे तऽ ना पता लग जाइ है जे क्या हवा छोड़लकै है हाँ हाँ तू तो पहुंचल फकीर छै ना तोरा कोना नहीं पता चलतो घर के लोग हम कमल देखली हन कमल हम की जाने गेलियै कमल है किधर से एलै किधर गेलै से हमरा तू देखेलक छल से से तो तोरा नहीं देखेलियो फेर जब तू नहीं रखने छै जब ऊ नहीं रखने है कनिया नहीं रखने है तो आखिर घर के कमल गेलै तऽ गेलै कतऽ के लगलै अब सब्सक्राइबर बाबू अब अहें एहि कहानी के एंड कऽ सकै छियै आखिर हमरा घर के कमल लेलकै तऽ लेलकै के